पोलाव मोस डायरेक्ट इम्हर उम्हर किछो नहि। 15 20 पीस खेबो। आओर किछु नहि, बस भए गेल। रसगुल्ला वएह 30 40 रसगुल्ला खेबो। हँ, आओर किछु नहि। 15 20 20। आर किछु नहि। आर किछु नहि। किछु नहि। वएह कनिटा भातो खेबो। छोड़ला तब कथी। इंडिपेंडेंट पानि आबि रहल छी, आजादी वाला पानि छै, देखै छियै पूरा आजाद पानि छै। चाही ने शहरी के अलावा किछु नहि। लड़का के भाई जी लड़का। हँ हँ, खासे एक लड़का के पछाम। हे पीछा पछाम बैठल छै लड़का के, ओहो लड़के के भाई छी, एगो लड़का के भाई। शुरू करू। शुरू करू, शुरू करू, करू करू। चलू, हमहूँ आब तोड़ै छी। बेजोड़। भंडार गेल रही। गरम नहि छै। लाल सबके साथी तोड़े दए देलक। नहि नहि, सबके साथी तोड़े दए देलक। हम सब आब बैस चुकल छी, बुझलियै ने? आब अभी बाजि रहल छै 12:45। आब हमर सबके भोजन भात शुरू भए गेल, बुझलियै ने? देखियौ, हमर सामने मे गुड्डू चाचा छै, मिट्टू भाईजी, इम्हर देखियौ सत्यम भाईजी, पूरा एकदम भरल छै। देखै छियै, एतऽ से ओतऽ तक। गुड्डू चाचा, की भूख लागि गेलै? बहुत जोर के भूख लागल छै। एको बजि गेलै ने, एको बजि गेलै ने। बहुत बर्दाश्त से बाहर छै। गोल्टू भाईजी, शुरू करा नो, शुरू करा। ए, फाड़ि देलकन। आब चू जेतन ओकरा से तऽ तब ई चिपकि जेतियै। अथी गिलास आबि गेलैए। देखियौ, एते दूरमे हमसब बैसल छियै ने, इम्हर आबैत आबैत बारीके हरान भए जेतै। देतै की अलुआ पोलाव मोस डायरेक्ट, इम्हर उम्हर किछो नहि। 15 20 पीस खेबो। आओर किछु नहि, बस भए गेल। रसगुल्ला वएह 30 40 रसगुल्ला खेबो। हँ, आओर किछु नहि। 15 20 20। आर किछु नहि। आर किछु नहि। किछु नहि। वएह कनिटा भातो खेबो। छोड़ला तब कथी। इंडिपेंडेंट पानि आबि रहल छी, आजादी वाला पानि छै, देखै छियै पूरा आजाद पानि छै। भए गेलै। देखै छियै, एतबे हमसब भरि गाँव पी लेब। 1 लीटर आबै 2 बजि जेतै। ओहो। भैयारी लड़का के देखै छियै? हाँ, सहोदर। हाँ, अपन खासे व्यवस्थापक छियै। हो, देख, देखते ने चाही ने शहरी के अलावा किछु नहि। लड़का के भाई जी लड़का। हँ हँ, खासे एक लड़का के पछाम। हे पीछा पछाम बैठल छै लड़का के, ओहो लड़के के भाई छी, एगो लड़का के भाई छी। हँ, हे। हाँ, सब भाई हे, सब भाई के हमसब भतीजा छी, हमसब भतीजा भेलियै ने। हम तऽ भाई छियै रे। तू तऽ छ ने, सब कोना कहि दै छै? खेबी हम कबो बाहर लोड खुएल। मो मो कोकोनट वाला प्लेट में। कोकोनट। इको नेस्ट गरम नहि छै। लाल सबके साथी तोड़े दए देलक। नहि नहि, सबके साथी तोड़े दए देलक। हमसब लाइक शुरू करू। शुरू करू, शुरू करू, करू करू। चलू, हमहूँ आब तोड़ै छी। बेजोड़। अच्छा, ककर याद होना अजय के? हाँ? भंडार गेल रही। टेंशन नहीं देते हो, अपने से बरसते छुटका। अरे, अपना से बरसते। 2 पीस खेबो, हड्डी ककरो हड्डी तोड़ के दे हाथ। विटामिन नहीं नहीं, विटामिन नहीं चाहिए। बीत है, बीत हड्डी में। खान खान, हमरा सब सब खाली खोटबन। ई सब भेलै खाली चाखबै, बुझलियै ने? मेन फोकस छै आलू सुखौंत के तरकारी। आलू कोबी। प्याज नहि छै? कुछ नहीं लेबा। दियौ हुनका दियौ। अरे, खा लो। प्याज लेबा, प्याज, प्याज। दियौ, हमरा दियौ ने। इएह पूरी, इएह पूरी काफी भए जेतै। की कहै चाहै छै? स्मार्ट हम ही लग रहे हैं। दाढ़ी पाकल जनता खा दे। तोरा सम्मान देलकन तू बूढ़ बुजुर्ग में आबि गेला गिनतियो। लोग बुझे नहीं था। एते रात भए गेल जे सब चीज ठंडा गेलै। यूट्यूब के हल्ला करिए। वीडियो फेंक देबै मुँह पर। वीडियो फेंक देबै मुँह पर। सत्यम भाई अधका पकौड़ा दऽ के ठकै रहै, बुझलियै ने? अरे तोड़ के खोटि के खा ले रे कियो। अटका देला। बुझबै तऽ रहै हमरा तऽ एने उज्जर रहै। ये जे दही आ देख, ई की भए गेलै? शाकाहारी के लेल छै। गुड्डू चा खाय से पहले खेरका के व्यवस्था कर देलकै, दांत खोदे के लेल। हे माय, उमर के नघून। हाँ हाँ, देखै छियै मौस एलैया नहि, लेकिन व्यवस्था शुरू छै। कनि आबै लए दियौ। हमसब देखियौ दूटा पूरी खेलियै, आब नहि, आब हमसब शाकाहारी मौस छोड़ि देलियै खाना हमसब। हे उमर वीडियो वाला कैमरा बनेला आबि रहल छै। हौ, गोल्ड भाई शुरू कर न, हाथ रोको नहि। कथी के? गाजर के नहि आबू। प्याज पूरा देखै छियै आबि रहल छै धीरे धीरे कदमों से। दियौ दियौ प्याज दियौ, हिनका प्याज दियौ, हमरो से कनि कनि दऽ दियौ। हिनको के दए दियौ, हिनको दए दियौ। खीरा। खाली प्याजे टा देबै तीन चारि टा। ए बीट कोन खून बनतो। हम खेलियै ढेरी हो, हे देखल राखले छै, आब कते खुललियै। प्याज का बहुत महंगा है प्याज। प्याज बहुत। कने प्याज दियौ। है 20 टका किलो छै, आब की छै? 2 टका किलो चाही तब। पलो आबि गेलैए। देखियौ की आब आस छै गुरुचा। आब आज छो हे बेलो। हुनको दिस फोकस करू। हाँ, पूरा है। देखियौ, देखै छियै उम्हर चलि गेलियै मौस। देखियौ हमर अक्षतर एखन अखन बाकी छै। पनीर तरी नहीं कोनो गप भेलै ने क्रिया। पनीर है। अरे पनीर है। ई कोन गप एना किया हो? अन्याय। नहि नहि, हम सब ने, बाप रे बाप, हौ बाप, अनर्थ भए जेतै। दियौ दियौ दियौ। हाँ, एना हाथ करबो बुझते नहि लेतै। हाथ नीचा करा ने। नहीं के तो ई क्या बैठलो रे? हो, खत्म छै। गुड्डू मिठू छै। है ना, नहीं खेबे ने, कोना ने खेबे रे? रे खाय पड़तै जबरदस्ती। हाँ, पूछे पड़तै ई गप।